ओ कनिया तकते तकते परेशान यहाँ के कतौ नजर पर लड़ल नहीं हमरा नजर में यार गे हमने कहना छली पढ़ल लिखल दिया हमरा टोला में ओ अमेरिका जाय वाला है वीसा उसा सब लग गेलै आब जैते कनी दिन में अमेरिका। कोन लड़की हाँ गाँव में कनी देखाउ ना। हैया हैया कनिया हमरे बेटी हमरे नाम कलकतिया वाली यहाँ के टोला में ककर हगना के बेटा। हाँ चिन्है छियै। हाँ तऽ एके गो उहे पढ़ल छलैया। हमरे बेटी है बियाह करऽ वाला वो तऽ पढ़ल लिखल है न अथी बा से तऽ हम जनै छलियै। तऽ मालूम छल ग तऽ कैला तऽ ढेला ढोइ छलियै कैला नहीं गाड़ी से बियाह कैलियै आँय? ये तऽ हम जनितियै तब न हमर बेटी कहै अमेरिका वाला से करब ताहि दुआरे एना भेलैया। ए। कथी बियाह दान करतै? करतै की चलू ना देखा सुनी कऽ लै छी। देखा सुनी हम अपने नहीं जाए हम सब गोरा के लऽ कऽ बेटियो के लऽ जाए आ बेटा वाला के खबर कऽ देबै हगना के जे बेटा के लऽ कऽ कोनो गाँवे वाला बात है तऽ कोनो गाछी ने बैठतै सब गोरा बातचीत कर अहूँ सब रहब ये चल। हे तब हम अखने जाइ छी अगना काका के कहि दियाला। जा जा गिरबो करतै। अइया बड़का लॉटरी लागि गेलै कनिया ये ये जा छी हम अपना बेटी के कहला बड़ अमेरिका खुशी के बात हवे ये देखियौ। काकी नहीं ये कहे भगवान जलम दै है तऽ करमो भगवाने दै है। देखियौ कते निमन जोड़ी बैठ गेलै सौंसे नगर छिछिया गेलै आ गाँवे ने भेट गेलै। या तऽ बड़ चिकन रहतै लगे में बेटी रहत लगले में हम रहब दौड़ कऽ जा बेटी घर दौड़ कऽ आयब अपना घर जा छै अंसा के लऽ कऽ आ यहूँ तैयारी तैयारी कथी हो गेलै आ कहला फोन कर तऽ हमरा कह। अच्छा हल्ला कर देबै एक बेर। हाँ ठीक है। हाँ एक काका तऽ तू ढाइयो लऽ छ तैयो तू हमर बेटा के लागि एते दौड़ल ह ने। आ दौगलिए लड़की कहाँ आयल? कहाँ एलै? कोनो लड़की एरोप्लेन में उड़ के नहीं हेतै अबिते होतै। तऽ कहे अमेरिकन जेतै तऽ लड़का से बियाह करबै अभी तक नहि एलै। अबैत होतै। भौजी अहाँ देखने छी लड़की के? नहीं हम नहीं छी देखने ओकर माय के छी देखने। गई माय गई माय ओकर कते नीक है। बढ़िया माय है से हमरा कोन लेना दे कुछ बोला अपना पर ध्यान नहीं दो। काका बड नीक है ओकर माय। या आबि गेलै। नमस्कार बैठल जाओ बैठल जाओ। आबू कनिया आबू एहि लग। तब रास्ता में कोनो चीज के दिक्कत तऽ नहीं भेल ने? नहीं कोनो दिक्कत नहीं ये हमर बेटी है शहर में पढ़ौने छियै शहर से आयल या तऽ हमर बेटी बियाह कर। ए बियाह करतै? देखियौ कते चिकन भेलै कहैया कन्हा पर कोदारि आ सौंसे गाँव बौआइ लड़का लड़की के जोग छलैया गाँवे ने आ तब देखथिन बड़े परेशान भेल। बाबू थोड़ा पसंद हो सीधा फाइनल कर दो। हाँ तब समझी हाँ। तब कहली हमर लड़का तऽ जाय वाला है अमेरिका वीसा तीसा सब लगा देने है। तऽ कहली बियाह करेबै तऽ कुछ तऽ दानो दहेज तऽ चाहिए। टेंशन नहीं करू हमर माय दऽ देती 10 लाख। 10 लाख दऽ देतै? हाँ। कोन ढंग के आदमी छ तो? तब कैला ओते चाहिए? है देखू अखनी नया के रिलेशन भेल समधिन नहीं तऽ एहिसँ पहिले देवर भौजाइ छलियै तऽ कनिका ओहू के लिहाज राखू गरीब दुखिया छी हम। तऽ कते तक सकबै दै लए? देखियौ आब ई कहि देलकै या। अरे काकी हाँ। नहीं मिली छल तऽ नहीं आ मिलल तऽ केला तऽ नाटक करै छी सीधे फाइनल करू ने बात। देखियौ कनिया ई तऽ हमरा कतौ के नहि छोड़लक 8 लाख रुपैआ हम देबै आर कुछो नहीं देबै। 8 लाख? हाँ। होते मंजूर है रिश्ता। हे हम खूब छलियै दौगने लेकिन उ सफल भऽ गेली दौगनाइ। कनिया यहाँ के लाख लाख शुक्रिया बड मानब अहाँ के। हमरा तरफ से पार्टी अहाँ के। हाँ चिंता नहीं कर कनिया। की गई लड़का पसीन है? मोना तऽ मुँह कान तऽ नहीं नीक है कक्का सन के लगे है लेकिन अमेरिका जैती तऽ पसंद है। ठीक है चल बात वो क्या कऽ लै छी। चल ना बात ओके है? बात वो के है 8 लाख रुपया हम देब हाँ। आ ककरो कानो कान में खबर दियौ आ शादी बियाह कऽ लेब। हाँ ते अच्छा लियो हैं? कोनो बात नहीं। नाम कथी अहाँ के? हमर नाम हाँ? अनुषा। अनुषा आटी हमर नाम नहीं लिखा पड़ता अहाँ के एकेटा अक्षर में भऽ जेतै आदमी। कहै छी, अभी ते अगतायल छै, हैं? बाप रे बाप। अभी ते सिनुरदान करबै। गाँव के रिलेशन से बौआ बहिन लागत। हे समधिनी आब कतऽ जाइ छी बहिन पर? छोड़ू ना नहि तऽ दलू जाइ छी तऽ। चल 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 हे कनिया नंबर मिल प्रणाम करै छी अहाँके यही छलियै हमरा जमाइ ताकि दे जमाइ गई गोर लाग ना ससुर के गोर लाग ना। खुशी रहू। हाँ। चल उठ खुश रह। आ एकरो गोर लला गोर लागला ढाई गोर लागला भौजाइ लगतै गोर। खुशी रहू। उठबो कर ना। कते टेस्टी खाना छलै बनेने। यार नेट के की भऽ गेलै? हाँ यार। हाँ। एहने रहबे घर में हाथ पर हाथ धऽ के बैसल। कथी भेल से? कहिया जेबी अमेरिका आइ? वीसा के डेट नहीं फेल भऽ जेतै। हे भगवान, कथी कहै छी हमरा? बुढ़वा पैसे नहीं दै, पैसा दे दी तब न जबै। 2 महीना से देखै छी यहाँ आइ काल्हि आइ काल्हि करी, झूठ फूस के खेती नहीं करू, बुझलियै? अबे झूठ वाला बात कथी? हिसाब लगा के आयल छी हम, आँय? आ बाबू पैसा दे तब न जबै प्लेन में, टिकट के पैसा चाही ना। आ माई जे ओते दहेज देलक से कथी के लिए पैसा? उ सब बुढ़वा रखने है। हाँ तो मांगू। अहाँ टेंशन नहीं लिया, जाइ छी बुढ़वा से बात कराई। हमरा से बेसी वही औगताल छै अमेरिका जाइला। तो उगताल नहीं रहती। हम जाइ छी, हम बात करबै। सब दिन के आइ जेबै काल्हि जेबै। बाबू, हाँ। तोरा की मन? कथी भेलौ? ए कथी भेलै जेना तोरा मालूमे न ह, आँय? वीसा के डेट एक्सपायर भेल जाइ है, हाँ। पैसा देबो तब न जेबै अमेरिका। देख, पैसा छी अभी ने दोसर ठाम लगा देने, बुझतो ने तब देबो। आइ हो दोसर ठाम लगा देने हमरा दहेज वाला पैसा? हाँ। दहेज वाला पैसा दोसर ठाम केना लगेलो ह? आइ अमेरिका जे नहीं जबै तो तोर कनिया हमरा जोरे झगड़ा करतै। एकटा बात कहता, तू ओकरा से बेसी तो तू ही अगताइ छ अमेरिका जाय ला, कैला? अरे बा, तो तू ही कहने रह कि अमेरिका जो। देबो ने पैसा आबे ने तब दऽ देबो तब चलि जइहे। देखो हम कुछो नहीं जन छी, जल्दी पैसा दा, नहीं तो तोहर कनिया हमरा से सब नहीं पूछित आ झगड़ा लड़ाई हो तब। सार के एक बियाह नहि होइ छलै, आ बियाह भऽ गेलै तऽ आब अमेरिके जाय ला औगताइ है। एहन बात करै छा? बोला तोर पुतोह के तू नहीं चिन्ही छो, हम चिन्ही छियै। कहि ला कनि दिन इंतजार करै ला। बेसी दिन इंतजार नहीं होता, जल्दी से पैसा उपाय कर। आया कनिया। कते गरम है काकी। गर्मी तो गर्मी है। ये बाबा तो कह एलिया है। कहू ने। आया हमरा बेटी के बियाह भेला 2 महीना भ गेल। आ 2 महीना भ गेलै, एखनी तक मेजमान नहीं अमेरिका जाय चाही। बेटी फोन कऽ कऽ मारकुन के हमरा बात कहैया, यदि यलट बिलट कुछो कऽ लेलकै तऽ तब फेर मुँह देखाबऽ लायक नहीं रहब अपना। की जानू कथी करतै आइ? 2 महीना से हमरा घर में बैसा के रखने हौ, कैला नहीं जाय है के अमेरिका? तऽ कहलियै नहि। कहलियै य। तऽ आब हमरा कथी कहै छै, दहेजो ओते रास रुपैआ लेलक आ परेशान कयने है, तो कहै छै जे नहीं जाय ला मानै है। तू करैली ना बोलू अमेरिका जेतै, वीसा आयल है, कहिया जेतै? तऽ आयल है तहूँ पूछने रही ना। हाँ तऽ तू कही गई आब। ओते नहीं औगताउ न जतै। आइ गे, हम जाकऽ कहियो टाइम मिला कऽ अबै छियै, तोरा ससुर के आ तोरा घरवाला के हम समझा कऽ कहबै। हाँ, खाली कहते काल्हि जेबै काल्हि जेबै। अच्छा ठीक है, कोई देखलको तऽ नहीं? नहीं देखलक, चोरा के लिए। तऽ जो घोक तनका निकलियो, कोई देख ले तू, जो जो घरे जो। कहिन ओतै हम अबै छी, जो ना। एकरा की जिद लागल है? देखियौ ओते सुंदर घर दुआर भेलै, आ ओकरा विदेश के लेल कहै छलै जे बालू अमेरिका जेतै अमेरिका जेतै, आ केना कऽ गला काटि लेल हमरा। जाइ छियै हम ओकरा ससुर के जाकऽ हम नह गदैया के बात कहबै। आ आब कोनो समझ समझनी वाला बात नहि, आब तऽ एके बात जे कहबै जे देव रहै तऽ यहाँ रासबै, आब छोड़बै नहि। कते रौदी पहाड़ भऽ गेल, कतौ जाहू के नहि मन करै। ए कतऽ गेलै हग ना, कतऽ गेलै? जा, नमस्कार समझिनी। ये नमस्कार कहि अपना सरकार ल राखू। कहिया जात बेटा यहाँ के अमेरिका? अमेरिका? हाँ? अमेरिका कहिया जेतै? देखिए गई, देखिए गई, ए ढिमके के बजाने आगो तो जाता। ए केकरो बजाओ ना, पैसा रहतै तब ना जेतै अमेरिका। आ ओते 10 लाख रुपया देले तऽ कोन घर ने ठुसि लेलिए? आ फेर देख, हाँ? मुंह सम्हारि के फेर बात मुंह करू। सम्हारि के राखू। मुंह सम्हारि के बात करू। हमर बेटी के जिंदगी बर्बाद करऽ वाला। कैला ये ना यार के मार पीट करै छी, आइ नीक लगै है यहाँ के। तऽ करबै ने, हमरा बेटी के जिंदगी नरक ने धकेल देलकै। देखा कनिया, समझा दह, समधिनिया है तै दुआरे छोड़ दै छै। की बजैने छलियै? ए बचैने छलियै, पूछू तऽ अमेरिका जाय वाला लड़का से बियाह करै लियै। हाँ? हाँ। पूछियौ तऽ। काका नहीं गेलियै अमेरिका बौआ? ना, नहीं जेतै आब अमेरिका, हमर बेटा के बियाह भऽ गेलै ने, भऽ गेलै। या भेलै ने? हाँ। गला तऽ गला तऽ काटि ले ले, आँय? गला तऽ काटि ले ले अगुआ, आँय? एने तऽ गंदा, एने तऽ गंदा, हमरा बेटी के डिवोर्स चाही हमरा। ए, हमरा कुछो डिवोर्स चाही। केना बजै छियै? आइ आइ काल्हि तऽ जेबे करतै। हाँ। भऽ गेल तऽ केना डिवोर्स दे? नहीं नहीं, हमरा नहीं कथी आता। गेल? अमाय, गोर लगै छी। जो गोर लगै छै तो हमरा कोन ढंग के जमा छी? हमरा बेटी के गला कट लिया। गला ये अमेरिका कहाँ गला छी ना? नहीं कुछो कहलियै। ये अमेरिका कहिया जेबै? अमेरिका? हाँ। बाप के देबो पैसा? आये काकी केना नहीं जेना। डार तोड़ देलियै कथी कथी नहीं जेना हेतै आब देखली माई तू बियाह लागी बड़ा उताल छली ने तोर बियाह भऽ गेलो आब घर में रह बैठल ये अच्छा घर में रहता है हाँ। तलाक दियो डिवोर्स चाहिए हमरा बेटी के अपना बेटी के अमेरिका वाला लड़का करब हम हाँ तऽ जा ने कर लू डॉक्टर इंजीनियर सबके छाँट के हमर बेटी विदेश पर छला यास लगेने केना मन तोड़ देलक काका कैला नहीं पठा देली अमेरिका झूठे के हमरा मार खिया देली है देखो बाप एकदम हाली बियाह नहीं होइ छलिया अब बियाह भेलै आब जे तलाक हो दो ना तऽ भाई पी के मरि जेबो हम 5 लाख रुपयो लऽ लेतै, पठेबो नहीं करे। ले करे खाली पैसा है। तोरा पठेबै। अच्छा ठीक है, यहाँ घर में राखू, हमरा बेटी के तलाक दऽ दिया। चल बेटी चल। हाँ, कनिया हम नहीं रहबे। नहीं। छोड़ू। की सुनू ना, अब बियाह शादी भऽ गेलै तऽ कथी डिवोर्स करब? कथी ये हम अमेरिका जेबै। ये दोसर ठमन बियाह नहीं होत, लड़का सब छाट कर चल जाते। हाँ। हमरा का छाटते? एक मिनट है, हमर बात सुनू। देखियो, अमेरिका अमेरिका जाय ला बाबू पैसा नहीं दी है। हम पढ़ल लिखल छी, बुझलियै? अही हमर जॉब लगली है, खाली आब काम करऽ जाय के है। ओहि से बढ़िया पैसा हम अहिए कमाबी। हाँ की कनिया, करबे? अमेरिका जाके कथी होत? की करबे तू? हम नहीं रहबू घर में। तो कैला ने रहबे तो घर में? मार मार। कैला हमरा बियाह करबे करबे नहीं? हम तो कैला तो अमेरिका के रट लगेने रहे। हम अमेरिका जाके छोड़बो। काकी बहसल बेटी आ मारू चीर दियो। सुनू। चुपू। हम एके गो बात कहै छी, हम परेशान छलियै भऽ गेल या वास्तव में कहला कनिया, यदि हम लऽ जेबै तऽ बियाहल बेटी के के बियाह करतै? हाँ, छाट कर चल एगो बात कहै छी, बदमाशी यदि करत जे अमेरिका जायब तऽ ओहि बुढ़वा के डंटा से दू तीन डंटा देब आ तब सेत कऽ राख। पढ़लियो से हम बड़का पाप कऽ लियौ, बुझले ले भेल। अहाँ हमरा भरोसा करै छी? भरोसा करू। जाइ हम छी अहिए हम पैसा सब। कमा के, सुनू ना, अहाँके अमेरिका हम लऽ जायब टूर पर। हम लग रही तू तऽ कथी करब? हमहूँ जाइ छी। हाँ, या पढ़ला लिखला एला, काम धाम करबा, कोनो जॉब उब करबा दुनू प्राणी से नहीं। बस। आ अमेरिका जाके कथी होतो? हम कुछ नहीं जानै छी। सब सब के बस भेलै। एक तऽ कहै छलै बियाह नहि होइए, बियाह नहि, अब बियाह कर हमरे बदलते होय है हट। हमर जे कनिको बियाह में दरार रहलो, तलाक भेलो तऽ बुढ़बा तोरा मर्डर कर देबो हम। बाबू, मगर ये एक नंबर के छी। तऽ हम कहाँ कहै छी कहियो दू नंबर के छियै? तो पैसा ले लिया तो दो नहीं देता। कैला अपना दिए? पैसा के कुछ कैला दिए? पैसा के काम नहीं है, अमेरिका में जाके पैसा के उड़ा देते सब। दूर जाओ, वहाँ के जमन में से करू। हाँ, तऽ हमरा जे मर्जी से करबे करबे ने।